दिमाग नहीं बेसी लगाओ आराम से सुनू। भाभी चल चल। गई एगो पूरी चरछाना में तोरा ओते टाइम ओ लगे। एते गर्मी छ न भैया, नहीं पूछ की। हां, बाप का त नीक भेस्ट लगा लेने हस बौआ। नीक लागै छै ना? बड़ नीक लागे है। आइ नाच पबनी ना के पाऊँ ओ एगो बरर पता ही ना गई। हे भगवान, हमरो दिमाग खुसि गेल, कथी कहू। हाँ आ सुन, कहै छियौ। कथी? पिपही के घरे पबनी नहीं हुई, ओकरो बजा लही, ओकरो कनिया है, ओकरो बजा लही, सब गोटा हिल मिल के पबनी कर। दूर, हमरा नहीं नीक लागे। भाभी। कथी के नहीं नीक लगी? ओकरा सबके व्यवहार हमरा नहीं ठीक लागैत रहे की। ए, व्यवहार आ तोहर व्यवहार बड़ नीमन हो। भाभी, कहलु कि पबनीए छै, बोला लियो की होते। वएह हम कहै छियै जे ओकरा घर में नहीं धारी। हाँ। अब पाबनि तिहार तऽ वएह होइ है ने जे सब आदमी हिल मिल के टोल के आदमी आयल, कनि अंगना घर आयल, गीतनाद कहलक तऽ नीमन सोहनगर लागल। से हम बुझलियै, तऽ जाउ ने तऽ बजा लू ने तऽ। हम जियै। हाँ, जो कही कही गो जे भैया कहलक आब। कथी करै छी ओतऽ? नहि कथी करै छियै, ओनाहिते बुलै छी छत पर। सब पबनी करे है? हाँ, ओकरा भाभी। पबनी। हाँ। एना सुनू ने, चलू ने, पूजा होइ छै। नहीं जाब हम। नहीं जेबो जो। नहीं जेबो? नहीं जेबो। ए, कते खुशामद करते, छोड़ू, कहि तऽ देलियो। हम कैला जाब? एकटा पूरी लागि जाब, ओते झगड़ा करैत रहे छत पर आबि के ओहि छत आइ पर पबनी से। खत्म हेतै, काल्हि हम अपनो के बना के खा लेब। हाँ। ओते बात। हाँ। छोड़ ना। भैया। जाना भीतर। हाँ। नहीं माने जो। नहीं कहै माने। की, कहै कि हम नहीं जेबै, तू अपने जा, कौन है रे पिपही छिहरा। हाँ। एनी आता। कथी भेला? कनियो के बजा नहीं एनी। कहियो, कहियो। कहियो भौजी अपना से। कनिया। आराम से आब, गिर नहीं पड़ी फेर। नहीं गिरबे रह। चलो ना कनिया। नहीं जाब दीदी, जाओ अहाँ सब पर। रे कनिया के समझबही ना, एक ठमन सब गोटा मिल के पूजा करै छी ना। से तऽ चल जाब, हम सब नहीं जाब। आ मन में दुख राखबै तऽ भऽ गेलै। चलू ने जल्दी भौजी। देख कनिया, तोरा नहीं होई है, हमरा होई है। आ ओहि दुआरे नहीं होते एहिठमन पूरी पकवान बनलै या कोनो, सब सब अपना घर में खाइ है, लेकिन नहीं होई है तऽ हमरा मन तऽ खुटकत ना जे हमर पड़ोसिया है, हमर भाई तुल्य है, वो नहीं खेलकै है। से है तऽ चलू। चलो ने। ना, चलो। हम नहीं भाभी। ठीक है, बात तऽ कया भौजी, और पुरनका बात बिसरि जाओ, चलू। वो ठीके कहे। झगड़ा झाटी होते रहे, चलू। तऽ तू ओहि पर दही जल्दी से आ देखी चंदा मामा उगले। आउ ना, आ, भाई मैंने नहीं। हम दिए पे भाभी। हाँ, दियौ ना। अहाँ चढ़ा देबै। आउ ना कनिया, देखू ना। बैठो कनिया, देख केना केना विध व्यवहार सब ए होई। भाभी, दुई ठिन चढ़े ना? हाँ। गई ओते विध नहीं करना, एक ठमा दऽ दे, हाथ के इशारा एना दऽ दही, भऽ गेल। हाथ दे, हाथ दे भैया। हाँ, ल। हे भगवान, अरघ में से उठा उठा दै है। अरग में से। हाँ, जल्दी करू, ल। ल। भाई सुन, कहने खा छियै, भऽ गेलै, ल। ये लड्डू दियौ ने भाभी। चान महाराज, लड़ू तरू दही ना गई? हाँ, दै छै भैया। ई के एक नंबर के एको गो विध ने ओरिया के रखने। देखै छी हौआ है कनिया। सोपारी, ऐने है सोपारी, हुआ दही ना वाह हाँ। हाँ भैया। ए? जल्दी जल्दी कर ना, भूख लागल है। भाभी, लाइटर लाओ। देखने छै भौजी सबके। लाओ। मत पड़ स्थिर से काम। अगरबत्ती कहाँ कहाँ छै से? भोज बेर में कुम्हार रोपे जाय जो तो सब। कथी ला नाटक? भोज बेर में कुम्हार। ओते गल्ला फाड़ना छै। साँझ पड़ जाय है, राति भऽ गेलै, या अगरबत्ती खोजै या भगवती सब। ओही कारण से हमरा पबनी तिहार में हम नैहरा चल जाइ छी की अहाँके इहे चाल के कारण से नैहरा चल तऽ जाइ छी। वएह तऽ नहि बुझल हमर माय केना के करै छलैया, केना के धरै छलैया। तऽ बजाउ ने माय के। हाय, चुपू ना। माय के बहुते बजबै। गल्ला तू सब तऽ फाड़ना। पबनियो तिहार में झगड़ा कर। नहीं रे, तामस लहर जाइए अखनी से, वो सब धिया पुता तऽ नहीं है। भऽ गेलै, लिए। जल्दी ले से हाथ ओहिमे उठा। फंसा भैया अगरबत्ती। रे, आँय? ओना बैठल छै लोक कहतो झरा फिरे है। ताब जेना नीक से पलथी मारी, नीक से बैस ने। नहीं ओए बैठल हो। ले। ले भाभी, ले अहाँ खड़ा हो। दही। ल, अहूँ उठू ने, अहूँ पैसले रहबै तो। कथी करू ना, कपड़ा पसार ले लिया। हाथ लो, हाथ। हे चौठी चान, हे चौठी चान, एकरा कनिकबो अकील दह कनिक। लिअ। अकीले न है, बुद्धिए न है, की कहै छै। गोर लाग जाय हो चौठी चान महाराज। हौआ देखाइयो, देखाइयो। गोर लाग जय जय चौठी चान। देख देख। ई दै छी, एक हाँ, देख छियै। ले। आइ के दिन में वही दुआरे लोग सवेरे करे है जे चान। हाँ, दही चढ़बै छौ, दही लऽ कऽ अर्घ दै छौ, कही ना दही लऽ कऽ देख। दही ला के अर्घ दै छियै भगवान। भैया, जे जे कहियो से से कहै छी, अहाँ अपन मन से पूजा करू ना। अरे भगवान के जान गेलै जाहिमे दही है कि सुपारी आइ है। हो भैया। हैं? सब कुछ भगवान के तू कहब, हम ई लेना छी, ई लेना छी, एते महग मिठाई लेने छी, भगवान सब कुछ बुझै है। सब किछु बुझै है, लेकिन काम करऽ में नहि बुझै है जे ई सब कोढ़िया है। एकरा एकरा लगे है सब इहे बुझै है। लिअ। कह फल फूल वाला पकवान वाला। हाँ हाँ, फले फूल वाला है सेवा केरा। जय हो जय हो। फल फूल डाली लाका, फल फूल डाली लाका, अर्घ चढ़ेलौ चौठी चंदा हे, होइयौ ने फूलो पर सहाय, चौठी चंदा हे, होइयौ ने लडुआ पर हाँ, चौठी लिया, चंदा अब हे। हाँ। आ सोना सुबरनी है चौठी चांद, गंगा जल पनिया चौठी चंदा हे, आ होइयौ ने पिपही पर आब सहाय। एकरा कनि करू। सब तऽ एते गप्पी भऽ गेलै, गप्पी मौगी जकाँ फचर भैया हो। फचर बजैत रहै। भैया हैं? आब उसरगतै न। हाँ उसरगतै। लो उसरगू। हैं? कहाँ जल्दी कला, भूख के पेट दुखाए है। अरे तोरा कैला अजू भूख पहिले लगै हो, भूख तऽ ले, कुत्तो एतऽ- बिलाइ के एतऽ लगै है, आउ चुप न। ना। आ एना के एना के उसरगू। तीन बार ले, ना? हाँ। हाँ, तीन बार। जय हो चौठी चांद, ले, गलती उसरगू। तलती सब माफ कऽ दिअ है एकरा। कते भैया बजै है। ले, तू आ तू तऽ करै छ ना गलती, कहा ने हमरो माफ कर दिहा। हम तऽ कहिते छियै अनजान सुमजान ले महाकल्याण। गोर लाग, गोर लाग, सर झुका के लाग, जैसे माफ कर देता भगवान। अपना सब जे चांद के वहिना देखबही, अपनो सब आरती लेबऽ। ये अहूँ लागू ना गोर। जय हो चौठी चांद। चौठी चांद, जय हो, गलती सलती माफ आब सब करियो। गोरा आ हमर भैया के बुद्धि दिहो। हाँ, तोरे बुद्धि लऽ कऽ जाइ छी। ले एगो के डाली पकड़ तऽ तुम सब कनियो के दही, पूरी वाला दही कनिया के, ई ले पी इधर। सुनलियो? हाँ, ई तो धल, तो धले। धऽ लिअ। हम दही, हम दही धले छी ना। हम कथी धरिए? ले उठ के ठाढ़ हो। हम कथी धरिए तो? लू नहीं ये भाभी लू। हाँ। ए नागिन से कम नहीं है ई हम अपना लजवा। रे गधा, देखी ना चंदा मामा के गोर लागना। लगोरी नीक जय हो चौठी चांद महाराज की जय हो। जय आइ हो। के दिन फल फूल से दही से चौठी चांद के लोग दर्शन करे है, खाली हाथ दर्शन नहीं करे है। हाँ। बुझले, तै दुआरे जे भैया हो, हैं? अपना आर तऽ भरली हाथ से दर्शन करै छै, तू कते बजै छ? से तो एकरा कहै छै अपढंगी के, तोरा नहीं कहै छी। अब टांगियो तऽ लेना है। के जाने के लिए ले बोली रखो। बोली बोली पर बोली चाह। हे भगवान, एकरा कनि लके हे, जाइ छियै। कनि हमर घर वाला के प्रसादी सब गोरा खते त यौ डिस्टर्ब नहि करू, हम भगवान से मांगे छी, हे चौठी चांद भगवान, हे हमर घर वाला के कनि एते बुद्धि दियौ कि मतलब हमरा से कहो काल प्रेम से बात करते। जखन तखन मौगी जकाँ लड़ैत रहे, की कहै छै भगवान हमर दुख है, दुख है, कुछ होई। मरतौ एके चाट की ना मौगी जकाँ लड़ी आई जदि प्रेम नहीं से बात करू ना, जखन तखन खाली झगड़ा झोटा झोटी करैत रहै छी। झोटा झोटी करै छियै भाइ तऽ एकरा एते राति भऽ जाइ। ले राखै नीचा में तू ले ध्यान अपना सब मरद छी, आ मरद मरद के खते ना। हां बैठा। तो नहीं छ मरद तो ठाढ़े रह या भैया। ए ये कोन कोन नहीं खतै? खतै कि प्रसादी सब खतै। प्रसादी खतै, एकरा ना पछाड़ी तान ले, ओही में नहीं खाए। ये कनि आ खाइ पड़ते अब। हाँ, ई सब रुका, यते यते चीनी धइने छियै, कम धइने आउ छियै। आउ। खाय ले ठीके लगतै। हाँ, बड़ नीक लगतै की। आ खा, ई प्रसादी छै, हमरो खेबै की? ले। सुपारी राख ना, ले जा घोटा जतो त निमन होत। ले, सुपारी घोटा दे, तू खेबै सुपारी, हम खेबै। आउ एतऽ बैठा, आ खा। देखी आब तोही जुठाबऽ। कही फूल रुक ना, पहिले जुठाबे करबै ना। हाँ। तोही सब कही हाँ। अखनी कते मजा आबै। घर परिवार के आदमी अड़ोसिया पड़ोसिया जकरा नहीं धारे है ओहो सब जे आबि के जे मिल के खैला त निमन हाय, लगै है ना। मारा देटा खाए है। ए मर पता हम पंखा खबै। मारि के बैठो न हो, तू तऽ सब तम के तऽ हमही बुझै छियै, तू बैठा। तो त हाँ, हमर एना के बैठा। दीदी ने दाई निकलले। दाय नीक गप के चीज दाय। सुन ना, सब गोरा परिवार में मिल के कनी कते निमन लगलो। आइ जे पीपी के जे कहै छलियै आबऽ ला ओ नहीं अबितै तऽ कनिया निमन लगितो। ओ तऽ नहीं नीक लागतै भैया ओ। से तऽ पबनी एकरे कहै है, बुझलही? जे एहि पबनी सबमे जते जकरा झगड़ा भेल रहै, दान भेल रहै, भगवान कथी कहै है? हमर पूजा कर, छील दै छी, छील कऽ दे। एकरा दै। हमर पूजा केनाइ जे करै जे छै से सब मिल जुलि कऽ कर, पूरा दोष दुश्मनी सब सब चीज हटा कऽ एक ठमन प्रेम से पूजा कर, से कहै है बाबू। सब गोरा मिल जुलि कऽ जे है खाइ है ना, पाबनि मन मनबै है, हंसै बजै है, वएह है एकटा उत्सव है। हाँ। अपना सबके पबनी नहीं धारे, आप सब साल आबि के खेबे। हाँ, कोनो छठि होय, जो कथी कहे चौड़चन होय, जे कोनो पबनी होय है, ककरो यदि हमरा घर के धिया पुता रहते हमरा कोनो पबनी नहीं धारते, तोरो घर चलि हाँ, जेतै ना। जाबिया। हाँ, ले खा जल्दी, हम खाए दै छी। तारू बगरवा ठंडा है। तऽ चलू आबै छी। ले चलू, चलू लोग जाइ छै अपना। जा। ले एकटा पूरी दिउ ना। ले चलू चलू ये एकटा जो पूरी भगा। दिउ ना। ले पूरी दिउ ना ये। आओ जो ले जाओ। जल्दी चल चल आबू। होतै हम सब चलि अबै छी। नमस्कार। नमस्कार, सब गोटा के बहुत बहुत स्वागत अछि। आ ई कहऽ चाहब जहिना परिवार के साथ मिल कऽ कोनो भी उत्सव मनाबी, ताहि दुआरे अखन चौड़चन के उपलक्ष्य में संपूर्ण गोटा के हार्दिक शुभकामना। हाँ। और ताहिके बाद ई वीडियो देखू और एहने अपन मैथिली परंपरा मैथिली संस्कृति के अगाड़ी बढ़ाओ और अपन बाल बच्चा संपूर्ण गोटे के इहे सिखाओ। जँ नीक लागल है तऽ एकटा शेयर जरूर करब, लाइक जरूर करब, कमेंट सेहो करब आ सब्सक्राइब सेहो करब आ बेल घंटी के जरूर दबायब। लिअ, नमस्कार।